जाय के है। हाँ। आ वही से बुझलो। कथी बुझल हो? चॉकलेट लेबही? चॉकलेट तऽ लेबे करबै, चॉकलेट तऽ लेबे करबै खाय। तऽ तू खोल के हमरा केना नहि कहै छह? खोल दी पूरा तब कहियो। निकालियौ। कथी कहै छौ? चप्पल। बाते न बुझैत रहै। कथी कहै छै हमरा कह। यहाँ जाय। हाँ। आ यहाँ से की करे के है? एगो हीरोइनी के तू, एगो हीरोइनी के हम, बुझलो? आ मेला के समय आ रहल है। हाँ। ऑर्केस्ट्रा ग्रुप चलाए आ कनी एक आदमी और बढ़ जाए तो तीन गो हीरोइन कर लेबे, कथी है? आ मारबौ सर, कोई नहीं देतौ का। एगो में हमरा पसीना छूटैया, हम दू गो तोरे जिका छी हमरा। हिम्मत हो, करेजा हो तोरा अंदर। कोनो करे जाना। काम करे के लिए कुछ होना चाहिए अंदर। हमरा मर्दानापुर वाली के बउआ है। खुशी के बात है। तो खुशी के बात है तो हम केला जाबो? तो आप तोरा कोन टेंशन बउआ? ओकरा होबे करते। हम कहै छी तू रहबू चाहे न रहबू, बउआ थोड़ी गायब हो जते है? तो होबे करते बउआ। चल अपने सब लॉबी। हमर हमर इच्छा है, हम मुंह देखबै ओकरा। ठीक है, हम बुझ गेली। तू जेबा कि नहीं, एते बात कहा। नहीं जेबै हम। न जेबा ना? नहीं। तो ई बात अभी जे बजलियो है ना, से धोखो से न कहीं बोलिया। बोला गेलो ना तो ढोल कोइला नहीं कहबो रा, तोरा माय के कह। हे? तोरा नहीं जा देते। ते अभी हम फरिया लेब, कह देलियो। बोला गेलो कहीं धोखा से मृदंग जी का धीम धीम ठोकबो सोचे। तो हाँ। मृदंग हमरा तबला बुझे जे बात छै। बिसरि जा अभी, कथी कर लियो। खुशी से जाइ छी आ कनी घर परिवार के देखित रहियो। तोहर बुद्धि में हो गू भर, बुझले? से खाली बात तोरा बियाह है के बियाह रे बूढ़ तक आशीर्वाद बियाह देबा। कर। ई कहबा जे जे काम से जाइ छै से सफल होतो से न हैं तब हाँ, तोरा कहबौ कमै हे खटै हे, कते नीक एगो घरवाली हौ, पैसा ओकरा तह लगा के देबही। अच्छा। कोठा उठा बनातो तऽ बियाह कर जाइ छै। यही ला जाइ छी। तू आशीर्वाद दा, हम निकली छी यहाँ से, बुझला? हाँ, तऽ हम ओहन बात नहि कहबू। शादी बियाह नहि करे हमरा जे एहन गुण सिखबै छै। आ मर्दानापुर वाली रहितौ तऽ सीधे पेशकश भोंकि दितौ पेट मे। से तऽ मर्दानापुर वाली के कहला एते तू देबू दुख दै छौ। ओकरा सन के लेडीज तोरा मिलतो न। हाँ। तू रहू पंजाब चलि गेल। हाँ। हमरा जोरे घूमी 2 दिन, कहै के बौआ छोड़ के हबत चलि गेल, हम 2 दिन घुमेलियो। रे सर, उहे बात के अफसोस है हमरा जे 2 दिना केना तोरा जरे घूमऽ चलि गेलो सौतीन के बेटी। सुना ना भैया। कथी? देखिया कलियो धिया पुता कहीं हमरा जी का पातर न हो जाए। रे सर, रे रे, कथी बजा छै रे? देखबी। मजाक के लिए, सुना ना। मजाक करे छै तू? हाँ, मजाक करै। हमरा जी का होतै पेटुग्गा। तो बढ़िया बात है। हमरा एक बेर कह दा कि तू अपना काम में सफल होबे, आशीर्वाद के तौर पर हम निकली छी। हाँ, तऽ एना कहै छी तो खुश रहिहे, जुग जुग जिहे, ओतऽ जइहे, कमैहे खटैहे आ पैसा दिही। के है तो ला ना एतऽ। तू कह दिला, हमरा संतोष हो गेल। ठीक है, बिहान भेटो होय चाहे न होय, सवेरे निकलबे, बुझलो? ट्रेन हम जाइ छी अभी घर ही। आ हम न रहब तऽ हमरा कनिया माय के ध्यान देला। जो न, जो न, हम ध्यान दैते रहै छी। की बौआ के बेटा कह के बियाह करऽ पर कते चाँक है। एगो से दू गो, दू गो से तीन गो भेल आ तैयो नहि तोरा बान्हि छूटै हो। फैक्ट्री खोलबे, फैक्ट्री, घरवाली के। बौआ के बेटा कहीं के कहलकै। माइयो तो चलि गेल अपन बेटे के बात में। हम कहले तो हमर बात समझबे नहीं केले। केना कहिए हम? अम्मा जी भी ना अपन बेटे के बात में चल आवता, हमार बात ही नहीं के सुनत। का रखल बेटा में का ना? हमरो बोली दुगो सुन लेते तो का हो जाइत? हमर मने नहीं खे मानत। फिर से कौन ठीक उहे कांड कर दी, दूसरा उठा के ले आई। ना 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 दादा, हम ना जाए देबो के। कुछ भी हो जाए, हम यही रखबो के, जाई नहीं देब। वो जाई उ तो सोचे के हमर मन घबर। कनिया, एना कैले उदास बैठल छ? कुछ ना अम्मा जी, वो टेंशन। हम बुझै छी तू कैले टेंशन लै छ। देख, छोड़ाके तऽ हमहूँ ओते समझलियै कि ना, लेकिन ओ जिद करि देलकै जे मानि कऽ चल धिया पुता हेतै तऽ कथी खिएतै। ओ पहिले सोचै जे हम कमा ली आ तब की कहै छै धिया पुता हुअ देत। हम कथी कहै छै? आब कते हम ओकरा समझैयै, आँय? हो बात तऽ ठीक है, बात बोले तानी रहुआ। आ नहि तऽ काल्हिके दिनमे धिया पुता भऽ जेतै, ककरासँ मानि कऽ खिएबऽ से कहऽ तऽ। हाँ, वो तो ठीक। ये ना सुन, छोड़ा जाय लए चाहै छै ने तऽ खुशी खुशी विदा करऽ, बुझलऽ? आ एना जे मुँह लटकल रहतै तऽ छोड़ाके नीक लगतै जाय लए? ठीक बा अम्मा जी, तो हम गेलो तऽ बैग तैगमे कपड़ा उपड़ा धऽ देलै? धो देले बानी। आब छोड़ाके निकलैयो के टाइम भऽ गेलै। आब जेतै कहिया एतै? साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गया चूड़िया कलाई में। अरे, नशा उशा करि गेलियै? नहीं गेल रहलियै चौक पर घुमलियो कनी साथी सब मिललियो आरो है तीन आदमी ग्रुप में हो गेलै जाय वाला। हाँ। आ कनी उहे डमरू भैया से बतिया लेलियै रास्ता में, कहलियै जाइ छियो, आशीर्वाद ले लेलियै ओकरो से। ठीके है, तऽ कखनी जेबै? जबै चंद्रमुखी से भेंट करबै तब न जबै। तऽ चंद्रमुखी तऽ एतै है ना, विदेश में थोड़ी है। से तऽ से ठीके बात है। कहलियो जब आउ तऽ निमन से रखले रहियै चंद्रमुखी के, एकर नाक कनकारो बढ़वा दिए। पागल है। ना my, निमन से रखिए से कहे के मतलब रहलो। सुन ना। हाँ। बेगला न हमरा जब दोनो बेग कैलो ना फेरो केना छमु आय, हम छियै ने, तू चिंता कैले करै छा आय? My. हाँ। चल जब, कोई टेंशन न ली, कोई टेंशन न, निमन से खाई बनै है रही है अपना घर में। रात खनी के गेट बंद कर ली है गेट, चोर चोरी के बहुत हल्ला है अभी रौदी के समय में। एकटा बात कह, हम तोरा जनने, तू हमरा जनने न छा। तैयो हमर काम कथी? हमरा बुद्धि नहीं है। तू न रहबे निमन से तऽ हमरा मन लागत कह, तैयो कह देलियो, सुरक्षा कर ली निमन से। अच्छा बढ़िया, तू बढ़िया से रहिए बुझली। हाँ। बढ़िया से काम करिए, छोरी मुगी चक्कर में जे पड़े छै ओ चीज भूलो के नहीं करिए। देखली कि नहीं, भगलो कि नहीं पहरनिया? हाँ है, पहनिया डुप्लीकेट पकड़ा गेल। ए त अब असली खोज जाइ छै। ना ना, अब ढवा कमाई जाइ छी माई। उहे कह देली, बुझली कि ना? लाउ ना बैग, चलू ना, बढ़ू ना, चल ना, छोड़ ना देबे रास्ता तक। छोड़ दै छी। चल। नीके सुके तो बुझली, आ पुगते बाद फोन कर दिहा। मद्रास पहुंचबौ तोरा चट फोन कर दे, मद्रास पहुंचते फोन कर। हमरा तऽ टेंशन होइत रहै, कम से कम घरमे रहै छै ने हाँ। तऽ ठीक लगैत रहैया। तो हम कते दिन रहोगे? चलिए अभी जल्दी है तऽ कल बताइत रही। हे बल्लू, 2-3 महीना कमा के आ चलि अइहे तऽ फेरो जइह 3-4 महीना के बाद होतो ना। ठीक, बढ़िया से रहिए, बढ़िया से रहिए, खुश रहो, अच्छा से रहना, माँ का ख्याल रखना। तो गोर लागि गेलै, हमरा संस्कार नहि है। लागी बाहर दे गई हाथ में धर के बंगलिनिया कने लग संस्कार सीख लेलकै। काने लगली तो केना गोर लगे। खुश रहो। बाय। जो। बंगलिनिया जा रहा हूँ, अच्छा से ख्याल रखना माँ का, टाटा। छोड़ के न जाओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया ओ पिया। अल्लाह हमरा कन्ना भी तो जाए मेरी में। चुप बनस्ती। मुस्कुराओ, थोड़ा मुस्कुराओ। जो तू जो जो, हम संभाल लेब। छोड़ के न जाओ पिया। ई का हम कहत बानी कि छोड़ के न जाई, जाए देब तब न जाई। कोनो भी शर्त हो जाई, यहाँ से तो न जाई दी बंगलनिया, कुछ भी हो जाए। बड़ा बाहर कमाई जाए खातिर बीबी छोड़ के जो तो बाहर में। हेलो, हाँ, कथी कहै छै? चौतीन के बेटी जानबै छ गाय? टिकटॉक में वीडियो देखलियो हम तो सब टिकटॉक पर के जानबै छी जे हमरा पेट में बौआ कुछो जे भेलौ सौतीन तऽ कहि दै छियै मुँह कुप्पा कऽ देबा। कैला बनैली, कैला बनैली? बुझै छी पेट में तोरा बौआ हौ तऽ भैया अही कुदै कुदा कुदका के कोन जरूरी? धप दबर कहूँ गिर पड़तै थम। हैं, नहि गिरतै, नहि गिरतै। सौतीन के बेटी हमरा अखन देखा देलक। हँ, एगो थोड़ी गाय, तीन तीन गो वीडियो बनेने छै, तीन तीन गो वीडियो। एहन समयमे कथी लोकके आराम करऽ पड़ै है, बैठऽ पड़ै है। नीक नीक फल फल सब नहि आनि दै। कह तोहर मत मतार कहूँ दही मतार के। हँ, दही ने हम झोरै छी, कथिया बेछतर कऽ देबै, इएह नहि बुझाय तोरा भेजना। दही ने दही, हाँ, दही। हेलो, हाँ माय, यहाँ बेटी के दिमाग नहीं है, अहूँ के दिमाग नहीं है। देखिए ना तो ख्याल रखऽ पड़ै है, बात करै छी। हाँ। कनिया देखी सुतल है ये ना, सुने ना, लेट भ गेलै, छोड़ा कखनी जे उठन जल्दी, केना सुतल है। अम्मा जी, हमार तबीयत एको रत्ती ठीक नहीं के बुझात, हमके सोई दिए। कथी भेलै से आय? चक्कर जगह मन करता, मन घूमता। ये दैया, चक्कर जकाँ करे हा? एना बता, बोखार तऽ नहिए बुझाइ है। देह भी फकफकाता। कथी भऽ गेलै आब? ओहिने बुझाय कपार दुखाइ देतौ, बुझल? बोखार तखार नहि छ। ये ने सुन ना, विदा कर दो बौआ के तऽ जीमन जल लाबि दो, बीपी लो भऽ गेल हेतऽ। चल चल, बैग देख, बैग धऽ। आ छोरा गेलै कतऽ? उधरे गइल होला। रे बम बम कतऽ चलि गेलै? कहना छलै छोरा कुछो बना दैला, कुछो नहि बनेलकै बुझाइ। आ भेलै सामान सब रेडी? चलि एली? कतऽ चलि गेल छलियै रे? ओहे भेंट घाट रहली करैत आदमी सबसे, कहली वा। हाँ। खजुरिया सब रेडी हौ न? रे, खजुरिया नहि बनेलको बुझाइ, नहि बनेल ना? ना अम्मा जी। ओकर मन ठीक नहि है, कनि कपार दुखाइ है, बुझलियै? पराठा भुजिया न है तऽ? मन ठीक नहि है कनिया के, तब नहि बना देलकौ। मन ठीक न बुझाइए? डॉक्टर ले ले जाए। लऽ जेबै, तू निकल न तऽ लऽ जेबै। चल न तऽ। चल। चल। ए नीके से जिया, बेसी दिन नहि रहियो, बुझली कि ना? पेंग लागल बुझाइत रहे हमरा। मेघ तऽ लागले। कथी भेलै एकरा? के दैया? कथी भेलै माय? के दैया, उल्टी होइ है। अम्मा जी, हमर माथा चोटिया था। हमरा बुझाइ है हमर सपना पूरा भऽ गेलै। कथी डॉक्टर ले जाय ने एकरा, कथी हो गेलै? डॉक्टर के बात नहीं छै, डॉक्टर लग तऽ लाइए जेबै। रे बेटा, खुशी के बात हो, बुझाइ तू बाप बने वाला छी, हम दाई। बाप बने वाला छी हम? हाँ, तबे उल्टी होए है। ए। बुझलिए, धिया पुता रहे पेट में। पता नहीं हमको। आपको खुद नहीं पता तो आपके कहाँ से बोल? अरे, केना पता चलि जेतै? आइ दिमाग नहि, एक डेढ़ महीना के रहे ना तऽ पता नहीं चलै छै। भोज करबी, भोज, आब भोज चाय करबी। टोला में, चाय हाँ। टोला में, बुझले कि नहीं? आप नहीं जाएंगे ना आप? आब केना जेतै? आब नहि जेतौ, बुझली? 2-3 महीना एते रह, कनिया के देख रेख तऽ करऽ पड़तौ ने। जाय पर। ये ने सुन बेटा, हे 3 महीना के जे धिया पुता रहै छै ने तऽ बड़ा कठिन रहै छै, बुझले? आ 4 महीना भऽ जेतै कि नहि तऽ तू चलि जिह। तू छिते छै ना घर में, कोन टेंशन है? आइ तू रे। छिते छै, रेख दे कर, हमरा जाय दे, हमरा न रोक माय। शुभ शुभ के समाचार सुन लेली हम, खेलौना ले ले आब हम। ना ना ना, जाई रहो, हम रोवा बिना हमके ए, पूरा नहीं दिन जिद करो चंद्रमुखी, जिद नहीं करो, जाय दे हमरा। रोवा जाय बिना हमके अच्छा ना लागे। रे, कहै छौ तऽ बात नहि बुझै छी। जाय दे माय। ये ने सुन तऽ, अखनी ओकरा 1-1.5 महीना के बच्चा है आ कुछो जे भऽ जेतै, 24 घंटा ओ टेंशन में रहतै, काने खीजे रहो तो दिमाग। ओकरे ला न जाय छी, ओकरे ला जाय छी के खेलौना सब लब है। सुन न, अखनी 9 महीना में धिया पुता होय कि नहि, 2-3 3 महीना के जे भऽ जेतै ना बच्चा तऽ तू चलि जिया, तब 3 महीना कमैया तऽ चलि अइहा, बुझले? अखनी नहि जो। की करू? नहि जो ने, कनिया टेंशन में रहतै, बात बुझी ना। ठीके है माय, तऽ आब तोहर बात काटि के हम कला जाओ, मेघो लागल है जबरदस्त। हे तऽ जो बैग रख। ठीके। आ हे, एकरा ध्यान दे कनी, फल फ्रूट सब ये ना सुन दे ना। माय गे। हाँ। हाँ, फल फ्रूट सब एकरा दिए है। देबै की? आ डॉक्टरो लग लऽ जाय पड़तै कनिया के। लेन चल, लेन चल तऽ। जो बैग टैग धऽ के जो। आब तऽ कहते हम दाई बनबै। सब गोरे के जाइ छी छीट दै लए जे हम दाई बने वाला छी कहि कऽ। आ अम्मा जी। डबरू, हाँ। चाउर थोड़ी नहीं छीट दे। नहीं नहीं, छीट देबै मतलब पूरे टोल में जाइ छी कहि देबै कि हम दाई बने वाली छी कहि कऽ। अम्मा जी, हमरा तऽ लाजो लागत। गे दैया, हे भगवान, तू हमर मन के इच्छा बुझि गेला, आब हम दाई बने वाला छी। तोरा 1 किलो लड्डू चढ़ेबे करबो हम, तू चिंता नहीं कर।